बाप रे बाप, कते रौदा उगि जाइ है से नहि जाइ। आ एते रौदा उगि जाइ है आ काम धंधा ओरियाइलो पोरियाइलो नहि रहै है। भनसा भात भऽ गेलै, हाल हाल अंगना से बाहर ले जा, तब निकलि जेबै चौरीमे। बाबू बाप, फेर उ घास उस काटमे एती आई दिमाग खराब करतै। ए दीदी। गे माय गे, रे तू छी रे? तू एक घंटा चीनी में लगा ले, हमला नहीं देता है, हम लुप्तन थी, हमला अपने भारी ल दिया लिया। ये भरिया न रे भाई। पूरी पोती अब मोथा में। ला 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 ला, ये धीपले हो रे। ये मर धारा ना, ये मर अब ना। तो धाल। ये ए दीदी। हाँ। तालियो ताथी। हाँ, ये मर से पहले चल छहिरा में चल रे, रौद में रहबे ठाड़। या बैठी कहलो भाई रे। हाँ? कहबो नहीं कैले गो जे सनेस ल कहती हम। दे तो थने तो लगेली तो कथी कहियो तोरा हम? तेरे फोन क दीते कि ने भनसा भात क लेले जा, जियान नहीं होती रे। दा अतबे पुली हो आ ओए में भनसा भात उलक देबी रे? रे ओतने पूरी पठेल को मत आइ। ता तो अल दे और छोटकी दीदी ल दे ले और हम तोरा देलतो। आई रे भाई, तो केना ओ छोटकी दीदी है, हाल समाचार केना हो ओकर? दे फोन रहते ने धले छ तो कहे थी ते थी हम आ हम नहीं देलिए अथनी, हम तोरा ले लियो आ बाबू देले ओतला ला। दे भाई चल, बड़ बढ़िया फोन तन कहने छले तो बड़ बढ़िया। एना कर, चल कल पर गोर हाथ धो। हाँ। हम एजा खाना लगाबै छी, छिपा में खा ली है आ घरे सुत रहिए, चल। दे हम एजा लहनी एलियो। रह नहीं एलियो? नहीं, हम नहीं लाबो, माय ते मन थला फाय। रे भाई रे, ये ले कते दिन के बाद दू चार दिन रह ना तो चल जी है। ते तो हालियो ने हम एजा नहीं लाबे, हमरा एजा नहीं नितलो दिया। रे हम माई के फोन कर के कह दे भाई, तू रह ना। नहीं, हम नहीं लाबो, हम तू पूरी धाल धाल में अब आ तोला पोलो था के लोग के बतिए हम दाई थियो। रे भाई रे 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 जो ना हम चिहान त लागल रे जे हमरो भाई हमरा गांव पर दू चार दिन रही त। ती हम तो जो हमरा न तंती न तले तो हम सामान और फोल फाल देबो। रे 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 रे, भाग ले भाग ले भाई, गोर लागै छी, तू जाइबे ना त ठीक है, जो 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 हम नहीं रोकबो, तोरा नहीं रोकबो, तोरा जाहि के मन हो त हम तोरा नहीं रोकबो। ले ले जो काची धा दियो। दीदी दे ई थौनी दे देला। हे भगवान रे, तू नहीं चिन्है छी? ते रे हमर नो नहीं धाव, तोरा जीजा के बहिन नहीं है ई लवली, अपना गांव पे एक बाजी गेलो रह। अति बलता भ देली दाई। तो बड़का नहीं होती रे, बेटी जाटी जल्दी जवान भ जाय है। दे दीदी है। तो ले ना जो ना तो। तो ना हम नहीं देबू आप। नहीं जेबे? नहीं। तो त त my ते मन और थी दे है, खाली भैंसी ते मन थला थला त भैंसी त बाबू दे ले दे तलबे त हम तेला दा। अच्छा तू जो घर में हम सामान सब धर जाओ, तोरा खाना लगा दे हम छियै। तीन दाल दिन लाबा। रे भाई ये तीन चार दिन कैला रहबे, तोरा जय दिन रह के मन तय दिन रह, तोरा तेज से भगबै हो जो घर में जो। ओ। जो। आ दीदी दे पूरी ला दियाओ। ला ला जो हम अथी लोटा में पानी भर के लाबै छु खाय लागी। अथी ला जल्दी। इहो छरा बकलेल के बकलेले रहि गेलै। केहन केहन आदमी सब होइ छै, बुझाइ छै जेना दिमाग के पैदले सब है सब। हे असगर बाबा। हाँ। सुन सुना दम हँ। अहाँ तोर सार आयल ह? हाँ आयल है सार। कैला से? कैला ओइ सार के दिमाग उमाग ह कि नहि? कथी भेलै से? आइ हो उ त एक नंबर के धोल खच्चर ह, उ जेकरा देखी तेकरा मारि बैठे छै। हमरा भतीजा के सीधे चोटिया देलकै या। तोरा भतीजा के मारि देलकौ ह? तो तू सब नहीं कुछ कहलिया? सार के चोटियाइते। उ सार है बड़ खच्चर, केकरो बात न बुझै छै, दिमाग के कनी पैदल है बुझली, ताहि दुआरे तू मारि पीट देने, बुरा न मानी है। आ उ जे झिलमा काका जे है, हाँ। से त तोहर भैया लगतो। हाँ हमरा भैया होतो। हाँ तोहर भैया लगतो। तोरा सार के उ सार कह देलकै या तू मतारे बहिन के आबऽ लगली ओकरा, जेहने से गाड़ी सब फोहर फोहर गाड़ी सब। हमर सार ओकरा गाड़ी पड़े लगले या? हाँ ओहि बुढ़वा के। ई सार के मन में कथी रे, सार साफी मतलब सार के जाय छै उल्टे टंगबै। हाँ उल्टे सारी बेइज्जती बात करा देते। ओहने ना तोरा गांव में बेइज्जती बात कथी आ सार के बुद्धि है गिरा गिरा में, बात यह ने बचताऊ जो खून खौला देतौ, आ लेकिन है बोली से बुझाई छै पूरे लेलटा। हम तो कहै छी जा ओकरा घरे जाके इलाज करा सबसे पहले, बुझला? ओहन जे रहतो तो तोरा रे तू तो कथी कहियो, जब कुछो जे कहै छी ने ओकर दीदी जे है से लग के दौड़ी छै, ओकर दीदी औरो बुझाइत रहै छै कि हमर कते सुंदर का भाई है, हाँ। लग के दौड़ी छै। हाँ ठीक है, तो ओकरा ने इलाज जब तक नहीं करबे ने तो हम तो कहै छी घरे से निकाल दा। दू दू जो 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 हम जाइ जो, छी। जो, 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 जो। हमरा वो भतीजा के मारि देलका मातिक लागि गेल। अरे जो ना तो तोरा वही गाड़ी पड़े के चाही ना। कनहानी। लवली, ये लवली कोम्हर रहि गेल? कथी है कहलिए सुनू ना, कथी कर छली घर में? कनी टीवी देखऽ लगलियै, कथी भेल? भेल कुछो नहि भैया हवा कनी खेत लो तऽ हमहूँ जाइ छी घास भूसा कनी आयब। ए चौरी जाइ छी तऽ जाउ ने कि नौता देबै चारि गाँव में। ये से हम नहि कहै छियै, अहाँ घरे के सब काम धंधा कऽ लेब, नहि तऽ हमरा लेट भऽ जाइ है तऽ देख छियै अन्हार भऽ जाइ है। हम सब काम कऽ लेब, अहाँ सबेरे चलि आयब, हमरा अकेले नहि नीक लगैत रही। हाँ, आ हमर भाय कनी आयत तऽ खाय लागी कनिका दऽ देबै नाश्ता के। ले लेबौ का भाय नहि हब, ओकरो लगी प्राण रहैया लटकल। ये केहनो है तऽ हमर भाइये है ना, तऽ कनी हमरा दऽ देबै ने, हम आबै सबेरे चलि आयब घास भूसा कऽ के दुनू कोइ। हाँ चलि आयब होतै। जल्दी। लो। हमरा सब घर में केना ने केना अकेले। सुनू ना। कथी है? एने आउ ना। कथी? कतऽ जाइ छियै? है हम कतऽ जाइ छियै से अहाँके कोन मतलब हवा? हमरा तोर मतलब अहिले बा, हम अही दुआरे दै दे अटकल थी। तऽ हमरा लग केला अटकल छी कि जतऽ से अइए ततऽ जाइब तऽ अहिले बा दाले तक हमरा मन के बात पूरा नहीं होते ताले तक कहि तो हम नहीं धतकब। अहाँके मन के बात पूरा करला हम नहि अहाँके दीदी हवा, हमरा जाय दू। ए थुनू ना हे हाथ केला पकड़ै छै बेसी हमरा देखी यौ यौ कहै छी इज्जत करै छी तऽ इज्जत जका रहू पागल इंसान कहीं के। थुनू ना लवली, हम अपना मन के बात तो हुआ हे अहाँके मन के बात सुनल हम कथी छी प्रधानमंत्री सबके बात सुनैत रहू। ये तो बेली थुनू ना हम ते मदा याद कहू कोन बात? हम अपना दिल ते आते लाली बनबता है थी कि मंदुल है आते है। दिल के रानी हम नहीं बने छी केकरो रानी तानी, भैंसे हुआ करी की बा ओकरा बना नहीं तो लिए धौल वाली है। कथी? हाँ, हम धौल वाली नहीं बनवाए। घर वाली मुंह तो तते चिकन हो तो से घर वाली तोर बन जात, एकटा थप्पड़ जो उल्टा क के मारबो ना त अक्कल चल जेतौ ओत भगवान दा। हमर मुने नहीं तो ना देख ले एगो बात हमर कान पर तो सुन ले, आइंदा फेर से जे बियाह वाला बात जब बदले ना तो सीधा दांत तोड़ देबो जमेटा पागल इंसान कहीं के। लो बह लो बह ई तौली में हिन देलता है हमला बात ते तो न फलते नहीं पड़ लेतला थाल हमला थे ई बियाह नहीं चलता है ई तो भइए नहीं थतिया दाले तक अये तो उठात नहीं ल देबे ना ताले तक ई धल नहीं थलबे हम तल तू दत तल। हला करबे लवली के खाना उना लगाते। लवली लवली के रे कहाँ है छोरिया? लवली ये लवली कोने छली घरिये रह के लागी। रूपचान रे रूपचान रूपचान जाओ ये घर ही में होता है। देखियो उधर रूपचान बोलित न रहे छे नहीं है तो भाई गेली कत ये कहाँ है ये? ये घर हूं में नहीं है, दूध कतो गेल होते। तू तोरी के तो पूरे घर अंगना छोड़ के उ कत चल गेली, ओना के कह देली घरे रह के लागी। अहाँ के भाइयो नहीं है? दोनों में से क्यों नहीं है? उ तो बटा बटा कतो होती गेल। आई लवली के बुझे के चाही ना। अहे रे बा हमरा तो टेंशन भ रहल है, दुनू न है घर में, घर खुजले छोड़ के गायब है। ये लवली गेल होते अपना संगी साथी लो टीवी उ भी देखे चल नहीं तो पढ़े चल गेल तो हमें अपन टीवी बिगड़ल छै। अब होई ना है अकेले में ओकरा उ कहै छले हमरा जे भौजी सबेरे चल आब, हमरा घर अकेले नहीं बढ़िया बड़ लगे। पीत लहरी हमरा एना में बड़ पीत लहरी या अभी एलिए चौरी में से मरल जरल सोचली जाय छी किनका ठंडा बा खाना खाब आ छौरी गायब है। हमरा त दिमाग खराब हो ये गया बुझलिए। हो नहीं आहो दिमाग केना खराब। के दिमाग नमस्कार भैया। अरे बा। हो जुलुम भ गेलै। है कथी के जुलुम भ गेलै? अरे कहै छी ने भौजी जुलुम भ गेलै। चोरी के भेलै ये कथी से कह ना। हो भैया हो तू मुंह देखावे लायक आब नहीं रहबा हो भैया, हो तोहर नाक कटि गेल हो। हे मैं नाक हमर है त नाक केना कटि गेलै? नाक कटि त हमरा खून नहीं गिरती है, नाक कटि जाइ छै पागल तागल भऽ गेलै की? हो मर्दे हो हमरा आब कहल नहीं जाइ छौ, जो तोरा सबके नहीं विश्वास हो छौ तो चल अपने में अपने से जाके देख लिया, तोरा नाक में से खून बहतो क्या मुंह में से बहतो? कैला वो किया आई छै ओते धी क भेल? चलो, कब ये भेल? बात करी पड़ गया छै, कथी एकरा भऽ गेलै? कथी भऽ गेलै? चल त। ये छोड़ ना बाबा ताली के ने ताली। के मागे हम छोड़ ना यार। आ तालू ना। बाबा। दाम में तालू, अहाँ के दाम में तालू, अहाँ के हम ई सब तियाल पाल देब, फेन उलते ताला दा देब। हाँ। अहाँ हम अल भ देब, अहाँ के हम भ देब। हम बियाह तियाह अहाँ से नहीं करबे, हाथ तोड़ देब हम, छोड़ली हमरा। अपने मने नहीं तलबै आँय, हम तऽ पूरा थमा के बीच में जाइ छी ओहि मंदिर पर अहाँ हम ठेनु लायब, अहाँ देखियौ तलू अहाँ। ये माय गई, ई तऽ जान के पचा हमार पड़ गेला, कतऽ से हमरा घर में चल एल हमर भौजी के भाई उठ पकड़ले तबा छोड़ ना। हमर थाथ थुइ देते तब हम तोरा छोड़ देब, नहीं तऽ हम ताले तक थाथ ताले तक हम अहाँ हम प्यार तलब, अहाँ से बियाह तलब। तलू तलू। रे छोड़ ना। आबा न रौदा है त की भेलै तोरा कहै छियौ आबे लागी देबै। कतऽ लऽ जाइ छै आबे ला आबे ला आब कनिके दूर है तू आबा न। ये कतौ हम हरला जाइ छै हमरा सबके दुनू पर। रे रे सुन त कथी भेलिए छौ तू कहबो न करै छे खाली कहै छे कि अपने देखिया अपने देखिया बा अपने हम कथी देखब हो तो अपना आंख से देखबो तखने तोरा विश्वास होतो। एक त कहाँ लोग कान से देखी आँख से आँख से हम सब कत दुनू प्राणी तो लबै छे कहाँ कतौ देखै छी खाली धाने धाने हरियरी हरियरी है। तो अब दुइये मिनट औरो चला ना तो देख लेबा। चलू एते चलिए कि कनी देर आरो चलू चलू। ए रुचन कह दै छी हमरा छोड़ दियौ त आप बुरा बात भ जात से बात कह देली हम। ओले बा बुला बात भते अपने मने भरता हम देखला फिक्स क लेलिए हमरा जिंदगी में लहत आई त लहत आई। भैया ए कैला हमरा बियाह कर ला जाय एकर भाई जबरदस्ती। यौ बात है डबल दाथी हम बियाह तली छे तोरा बहिन न तोन डबल दाथी भ गेलै। ए रुपचान कह दे चुप रहो कि नहीं रे सारी पाई पागल बन के कोनो हाल मार लगते लग तो कुत्ता क्या अब मारबा ने साल दिमाग नहीं। हां ये ये रे रे कते तू कर चली से कहता ए सास को दिमाग है नहीं है। पागल छे तू। हम पागल थी तो के तू था पागल था समझा बनो भाई के तू था पागल था। रुपचान हम बड़ी मार मार तोरा दे दे एगो बात कहता दीदी हमला तोरा थे ई बियाह ते नहीं होती ने रे। हां ते नहीं होतो तो हमला बहिन था ई थाल बियाह करत आ एतला बहिन त हम बियाह त लेली त तोन दलत कर देली हम। हौ बाप ए केहन सार मूर्ख है। तब कहे जो तू मूर्ख है मूर्ख है सुना त कथी हम तोरा दीदी जोरे बियाह कैलियो देख के सुन के हम अपना बाबू के पसंद तोरा बाबू के पसंद त तोहर बाबू की कलको हमरा जोरे तोहर दीदी के बियाह कलको तू कौन हिसाब से हमरा बहन जोरे बियाह करबो हो? ले थाल हमर दिमाग तहल दी थोली बड़ बन अपन त रे जबरदस्ती। से ना हमर कथी कछियो बियाह करे के हो ना ता त ये ना कहो हाथ पकड़ के जबरदस्ती ककरो जोरे बियाह शादी करे तू चल घरे तकर बाद तोरा बियाह करा ये भौजी बेसी नहीं बाजू। ले ले नहीं नहीं एकरा पहले घरे लके चल ना। ले जब कि ले जा चल माला पहना दे थी ताली। चल ना, घरे पर रहिए घरे। माला पहनाबै छै त सार तो अपना दीदी के पहना ना दे माला। केहन आदमी है जाइ छियो हम। जिसिया चल लोकाल का हमरा। आ तू एकरा पिछाड़ी केला तू तोरा कहे ने भेलू के हमरा फोन करके। हां फोन करते से करते सीधा हाथ पकड़ के घिसिए नहीं लगल। एकरा सार घरे चल ना जाके घरे जुती आबै छी या। कुत्ता